आई समधी घर एतै, ओ राम जी आई समधी घर एतै, ओ राम जी आई समधी घर एतै, ओ राम जी आई समधी घर एतै, ओ राम जी। गे दाय, गे दाय, बहुत दिन के बाद आई हमर समधी जी आबै छथुन हमरा लग, तऽ हम की सोचलियै हँ कि नीकसँ तैयार भऽ कऽ रही, मेकअप टेकअप करि कऽ तब ने समधी जी हमरा लग रुकथुन। अगर नहि जे रहबै हम तैयार भऽ कऽ तऽ की कहतै हमर समधिनी, केहन भऽ गेलै बुढ़िया? आँय, आ बुढ़िया पर कोइ लग भेटै? ताहि दुआरे नीकसँ हम तैयार भऽ छी ताकि जुआन छोड़ी जकाँ छ छ करियै, छ छ। पुतोह वाली बिछी लगा दै छी। हाँ, गे दाइ, गे दाइ, गे दाइ, गे दाइ, आब तऽ हम हीरोइन जकाँ लगबै, हीरोइन जकाँ। सबटा सामान पुतोह चोरा चोरा कऽ रखैया हमरा दुआरे, सब चीज कनि कट। गेदाइ, गेदाइ, भोरे उठै छी, ओन्ने से ओन्ने, ओन्ने से ओन्ने काम काजमे लागल रहै छी। आइ गेदैया, गेदैया, ई बुढ़िया कथी के आँखि देख के उठलै हन? आँय, ई देखहक तऽ की करै छै? गेदाइ, गेदाइ, ई सब हमर लिपस्टिक, काजर, एनर सब सबटा लऽ के चलि आयल। ई सब कथी करै छथिन माय? कनिया, बात अहाँ नहि बुझबै। आ कनि हम देखिए तऽ केहन लगै छियै? कनि कहियौ तऽ। केहन लगै छियै? हँ, केहन लगै छियै, कनि कहियौ तऽ। हिनका तऽ इएह सब रहि गेलै, और काम धंधा नहि छै हिनका, आँय? कनिया, सब दिन के तऽ काम धंधा छैहे छै, जिंदगी भर काम काज तऽ लोकके लगले रहै छै, लेकिन आइ कनि हमर समझ अबै छथिन, ताहि दुआरे कहलियै तैयार भऽ जाइ छियै। की कहलखिन? हमर समझ अबै छथुन। मतलब पटसुरकी दाई के ससुर आबै छथुन? हाँ हाँ हाँ। तऽ ई कथी ला सजै छथिन? आँय? अरे, हमर समझ लगथुन, हंसी मजाक रंग रमस जे होते तऽ ओनाहिते करते रंग रमस। गदैया, गदैया, एहि बुढ़िया के कहलियै खाना ने, हम कनि बैसल रहथिन, हम कनि बथानी तर से आबै छियै, आ से देखक, आँय, लोल लिपस्टिक घसला से काम चलतै हिनका? आँय, बुढ़े बुढ़े हिनका मन जागै छै, आँय? कनिया, केहन बात करै छी, केहन बात करै छी? एते दिन के बाद एक समझ अबै छथिन, ताहि दुआरे हम कैंची से दूगो लटो काटि लेलियै ये। हाँ, और हिप्पी काटि लौथ ना, आँय, जब साउस रहतै यहाँ तऽ पुतहु रहतै केहन? अहाँ जाउ, खाना बनाउ। हमरा बस के खाना बनैयै। हमरा बस के बात नहीं, खाना पीना जाउ अहाँ। हाँ, जाउ, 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 जाउ। कहै नहि कर। जाउ अहाँ। गदैया, गदैया, अरे समित कहाँ रह गेलखिन? समित कहाँ रह गेलखिन? जल्दी से एलतै तब ना गदैया के। आइ मर्दाबा आबै है तऽ सबटा बात कहै छियै। ओकर माय जे छौरी जकाँ छट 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 करै रहै से देखा दै छियै। आई बड़ी दिन के बाद जाइ छै समधिनी से मिलै ला। समधिनी के हम फोन कऽ देने छलियै कि अबै छी, बहुते दिन भऽ गेल अहाँके देखला। अपना बेटा पुतहु के बहाना बना कऽ हम जा रहली हन। कहलियै जे खाद लाबै ला, खाद के बहाना समधिनी से जाइ छी मिलै ला। गे दाइ, गे दाइ, सब करैत धरैत हमरा तऽ अपने तंग तबाह भेल रहै छी, तंग तबाह भेल। बाप रे बाप, समधिनी तऽ बड़ी सुंदर लागे है, गना क्रीम त्रीम लगा के ई गमकते देह ओकर समधिनी के। बाप रे बाप। कुल्ला के कुत्ता के बच्चा जगह पी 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 करे के। हम छी कुत्ता के बच्चा नहीं, हम आगे से हम है। समैध, कनिया नहीं है, कनिया भरी सामने लागल है। समैध, समैध, बड़ी दिन से दिल बेकरार छल अहाँ सब मिलैला, बड़ी दिन से। गेदाय, गेदाय, ई बुढ़िया के की चढ़ि गेलै? उमकी उठि गेलै की? आँय, उमकी उठि गेलै? देखा तऽ केना मिलै है, कनि गला मिलै। आँय मे, ई की करै छथिन? आँय, हिनका एको रत्ती शरम विचार नहि होइ छै, नहि होइ छै? की शरम विचार? अतऽ पुतहु खाना बना रहल छै तब ये एना समधी मिलान अहाँ के करै लाज नहि होय है? जब पता चल के हमर सास ठीक है छियै। अपन समझ के साथ है तऽ अहाँ किया तकलियै से? किया तकलियै अहाँ? दूर जा, आँय? दूर जा। समझ हिनका तऽ एको रत्ती विचारे नहि होइ छै। की बात करै छी? हमर पुतहु जे है हरदम हमरा पर नजर रखने रहै है, एक नंबर के डाकनी है, डाकनी। बाप रे। हाँ। हाँ, हम डाकनी छियै आ ई बड़ सुन्दर छथिन। नहि, आ आबै दथुन हिनका बेटा के तब कहै छियै। की करते हमर बेटा? की करते हमर समधिनी, बेटा? अहाँ समय ले- बाहर में जरा होबे ना तो ओनाहिते करते काहे कि आइए ना में मिला में मन नहीं लगते। चलो चलो, अंदर चल छियै। अहाँ लग गिपट लेलहुँ? अरे गिपट हमरा देव घर में, चलू ना गे दाइ, गे दाइ, देखक तऽ बुढ़िया के चाय चाय छिछा केहन भऽ गेलै। आँय, एतऽ पुतहु खाना बना रहलै आ से देखक बुढ़बा एलै आ बुढ़बा के लऽ के घर में घुसि गेलै। एहन कहू लोक भेलै हन? आँय, आ आबै है तऽ एकरा बेटा के कहै छै सबटा बात, सबटा बात कहै छियै। कहाँ गेलहुँ ये? हाँ, कहाँ गेलहुँ? कनि उतारू। गेलहुँ। भारी लागे, उतारू ने। हाँ, एना छै, अहाँ डीलर लग जाउ आ राशन उठबैत रहू भरि दिन। किया ने गरमायल छी? तावा गरम या छी। तावा हमरा केना नहि गरम रहत? केना नहि गरमायल रहत? आँय, की भेल से? एनी आउ तऽ। हमरा के एको रत्ती शरम विचार होइया? कथी मे शरम छै से कहू। दूर जाउ। हाय। आइयो पटसुरकी दाइ जे चकला बेनापुर में रहै छै, हाँ। ओकरे ससुर आइए नहि हन। तऽ बढ़िया बात ने, चलि लै तऽ चाह पान देलियै? मुँहे झरका देबै ओहन मर्द। बाप रे बाप, कहै छै मुँहे चाय झरका। पान दै लए जाइ कर। कते दिन पर एलै तऽ दबाक नहि चाही? दूर जाउ, कते दिन पर एलै। आँय, अहीं कहियौ, हम घरे बने खटिए से बड़ सुन्दर। आँय, अहाँके माय जे बूढ़े बूढ़े छौरी जकाँ छट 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 करैया, ई नीक लागैया? छट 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 कर करै छै हमर माय? तऽ अहाँके की बुझाइया? बाप रे बाप, कोइ आयल? की भेलै से, की भेलै से पता चलल? हमरा नहि यऽ पता कोनो चीज। पटसुरकी दाई के ससुर जे एलै, ओकरे ससुर के साथ आधा घर में घुसि गेलै। ऊ अरे तुरी के। हाँ। घर में घुसि के रंग रबस कहि रहल छै। अब रंग रबस करे है कि की करे है? घर घुसै के मतलब की भेलै? उएह भेलै ने। आँय? एना बाहर करबाक में के चाही। जगह छै आ बाहर में नहि बतिये। जकरा बेटा पुतहु रहतै, जकरा बेटी जमात रहतै, से एना करतै बुढ़िया? ओना तऽ नहि करबाक छै, से ओना करै छै जे हम एते बजबै तऽ फेल करतै। तें कहै छी, चलू हमरा चलू। साथे आ कहियौ कनी। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। आहा, तुम तो बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे। आहा, तुम तो बड़ी सुंदर हो, मुस्कुरा के दिल लुभाती हो। अरे तुरी के, अपने बाप, कनियो नीक लागै छै। तें नहि कहै छी जल्दी समझाउ आ कहियौ, नहि तऽ एना मे अहाँके माय कतऽ उधरि जायत से नहि रोज तुम जो सनम ऐसी समझी करोगी जी। हाँ समझन अहाँके जी। बहुत बहुत आराम मिले छै। समझी। हाँ हाँ। ए, केना नहि आराम मिलतै? केना नहि मिलतै? जकर कनियो साउस लाज नहि होइ छै माय। तकरा की हेतै? है सरिया के तू उमकै छी से बड़ नीक करै छी। बौआ, तू ओ है, समय दूर जा। गेल छलखिन तऽ दूर जा। कनियो लाज नहि होइ छै तोरा? के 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 के- के- केहन बात करै छी? हट। केहन बात हम कनिया, कथी करबै? केहन छी अहाँ? आगि लगौनी, केहन आगि लगौनी छी झूठो के? आगि लगौनी हम लगा तऽ बाप रे बाप। जेहन अहाँके हमर बेटा पुतहु केना कऽ कहि देलकै सबटा बात हमर पुतहु हमर बेटा के? हमरा बुढ़ा में जवान छै, हम तऽ अच्छे भऽ गेल। एहन कहूँ कह चालि करबाक चाही। जा जा जा। जकरा घर में बेटा पुतहु रहतै से एना करतै? अरे नहीं, ओहन बात नहीं है। अरे जब सास भऽ के एना करतै तऽ पुतहु सब की सिखतै? जा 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 जा। की सिखतै? कनिया, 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 तू हट। कनिया, केहन बात करै छी? केहन बात करै छी? आँय आँय, केहन बात करै छी? समैध छथिन, कनि हँसी मजाक नहि करबै तऽ केना मन दिल लगतै? कनि अपने कहियौ तऽ, अहाँके बाबूजी तऽ पंजाब खटै छथिन। हमरा नहि नीक लगैत रहै, ताहि दुआरे हिनका अबै छथिन ई हमरा बड़ नीक लगै छै। चुप चुप, बात करैया अपना से पर मन नहि भरै छै जे समझिया पर मन भरबै छथिन ई। आँय? कहली बौआ। हाँ। देखियौ, समधिनी बड़ा प्यार से हमरा बुलेलखिन, बहुते दिन भऽ गेल छलै देखला आ कनि मनि हँसी मजाक गेल। समधिनी लागै छथिन, कनि मनि हँसी मजाक कऽ लेलियै, गलत नहि केलियै। अरे, समधिनीके कनि दिलासा दै छलै, हँसी मजाक करै छलै जे नीक ढङ्गसँ रहब। केना ने गलती भेलै? ओना घर में जाके बैठ उमकै छी। समय गे दाइ, गे दाइ। की ओकरा सबसँ बात बाप करै रे छी? बाप। ओकरा बुझल तऽ की करै है कनि ई सब? आँय, एहन काम करबाक चाही? ओकरा सबसे जते बात करबै ना तते बात के बतंगर बनतै। एक काम करू, घर में ई सब बड़ दिक्कत दै है के। चलू, कनि अबै छी बथानी दिस, बथानी बथानी दिस। में तऽ पुआर के ढेरी है ओहिठमा, चलू ना कोनी में। सही बात, बड़ चलू। मन लगतै, चलू चलू। अरे तुरी के। गे दाइ। फेर के तो चलि गेलै से नहि कही। बुझलियै? अरे कतऽ जायत, गेल बथानी पर आब। बथानी पर घर पर अपना दुनू गोटा छियै तऽ आइ अपना दुनू गोटा डिस्टर्ब करै छियै, ताहि दुआरे गेलै बथानी पर आब। लेकिन हम ओ छोड़बै नहि, हम पटसुरकी दाइ के बजबै छियै, लमनमा के आ पटसुरकी दाइ ठीक छै, ठीक छै, आ बता। तकर बाद एकरा बुढ़बा के हम करबा व्यंजन करबाबै छियै। ओकरा माइयो के आ बुढ़बो के तो गंजन पता करबा चलते के। एकरा। एना कहू करे के चाही ना किनो नहि करे के ना चाही भाई के कखनो भाई के यौ देखियौ ने आँच घुसका दियौ ने आँचे घुसकाबै छियै हेलो हेलो भौजी गोर लागै छी की हाल है समाचार है दूर जा दूर जा क्यों गोर की लागब ये अहाँ ये हैं गोर की लागब बात करै छी आइए अहाँके ससुर अहाँके काबूमे नहि यऽ अहाँके कहलमे नहि रहैया हमर ससुर हमरा काबू में नहीं हमर ससुर तो हमरा काबूए में है है। अहाँके कहै के मतलब की है अहाँके ससुरो खेलड़ा भऽ गेल अहाँके माइयो खेलाड़ि भऽ गेल आँय अहाँके ससुर जे यऽ तऽ चलि आयल हन से कथी के साथी में आयल अहाँ ई की बात बाजि रहल छी हमर ससुर गेलै खाद लाबे ला ई हमरा ससुर के बारे में नहीं भड़काउ कह दै छी बोल है चुपू अहाँ चुपू खाद लए जाइए एखन एक नंबर के खेल रहा यऽ अहाँके ससुर खाद लए गेल कि नैरा में अहाँके ओकर नहि यऽ सच्चे कहै छियै भौजी हो ये अहाँ माय साथे रंग रबस कर रहल यऽ गे दैया गे दैया हम्म। ई केहन हमर माय भऽ गेलै हमर ससुर केहन भऽ गेलै से खेलना ताहि दुआरे- अच्छा ठीक है ताहि भौजी दुआरे सुनि लिअ हाँ। लेभनमा के संग कऽ के आउ आ माइयो के दू लोहिया थूक दियौ आ ससुरो के अच्छा चारि ठीक है लोहिया थूक भौजी दियौ। अहाँ फोन राखू हम लेमान के साथी आबै छी हम सब कहैत कहैत थाकि गेलहुँ लेकिन हमरा दुनू प्राणी के बात नहि मानै है अहें सब एबै तऽ बात मानतै राखै छी फोन हाँ आब आबै है तकर बाद है मनसा हाँ। है चूल्हा चौका छोड़ आ चल बथानी पर ठीक चल तकर बाद ओकरा तब देखा तब बतेबै अखन। हाँ का छोड़बै का चल ओनिये दाइ मिलतै तऽ ओनिये लऽ के चलि जेबै बथानी पर। गे दाय गे दाय आइयो अहाँके बाप केहन खेलाड़ है कहलकै कि हम खाद ला जाइ छी आ चलि गेलै हमरा नहिरा हमरा माय से भेंट करे ला आँय एहन कहीं होय के चाहिए हो अहूँ के मैं कम नहीं है ठीक है ना हमरा बाप के फोन करके बोले नहीं हो ठीक है ना चुप अपना बाप के पोछ जे लड़ैया तो अपना माय के अहाँ नहीं पोछलो रे छी हाँ, तऽ केहन नहि लड़बै अपना माय तो के हम अपना पोछ बाप के पोछने लड़ब आँय एहने होय के चाही बुढ़ारी में गेला का गिढारी करेला तो अहाँ के मैं तो कम नहीं ना है हैं किया बुढ़ारी में फोन करके बोले लखन हाँ गांव घर के लोग जे सुनतै तऽ सब थू थू करत अहीं के थू थू करत कोनो हमरा नहि थू थू करतै थू थू ओकरा करतै थू थू तऽ हमरा करत दुनू प्राणी के आँय खाली गांव समाज के लोग सब जान जाय तऽ सहिए में अपना सबके गेताय कहतै गेताय आँय बुढ़िया के की होय एकर बुढ़िया तऽ छेड़हारा खेले एकर भौजी बुढ़ारी बैठल है। आँय ई तऽ भौजी भैया है दाइ गोर लागै ये, छी भौजी ई भैया क्या गोर रहल लागै छी छै? आइए भौजी हम गोर तऽ लागै घर छी, पर आबिते सरोजनी, गोर छलियै लागै छी हन भैया। नीके तऽ अहाँ रहू एतऽ किया बैसल छियै ये हम एहि दुआरे एतऽ बैसल छी घर पर माय बाबू अहाँके ससुर आ अहाँके माय रहत तब ने आँय। हमर माय माय कतऽ छै आ हमर ससुर कतऽ छै ए बथानी पर गेल छरहारा खेलाइ ले आँय ये गई माय। बुढ़े बुढ़े अहाँके मायके की जुआनी जागैया आँय एना जे करैया आ लेमान अहाँके बाबू केहन भऽ गेल यौ कहल की मे नहि कहू जाइ भौजी एकरो मैं ओने है कन फोन करके भौजी बुला ले एकर माय एकर बाप है ना से एकर बुढ़ारी में जवानी जगलै है बुझलखिन अहूँ के तऽ माय के तऽ बुढ़ारी में जवानी जगल है अहूँ के तऽ माय तेने है खेलाइ है हमर तेने माय है कथी खेला रहे एकर बाप से कथी खेला रहे हमर देखबै माय? छी अहाँके चलू तऽ देखाउ तऽ आउ एना करबाक चाही यौ आँय। बाप रे बाप हम कहली सरोजनी लग जाए छी कुछो बनेने होते खेबे पीबे दूर जाओ। एना ने फोन करके हमरा बोला ले काम पे से छोड़ के एलियन देखो चप्पल पहन के एली हन यौ कथी पेटे यौ ना भरत रहे जिंदगी कथी खेबे बना ना ससुराल में खाए नहीं है लोग हैं समझी जी समझ जी हम तऽ अहाँके ख्याल में दिन प्रतिदिन डूबल रहै छी अच्छा एको दिन से अहाँ से नहि बात होइ है तऽ घर पर हमरा मन नहि लागे है इएह हाल तऽ हमर छै इएह हाल हमर छै सेम जेहन अहाँके हाल ओहने हमर हाल तऽ की कहै छियै आ देखियौ ताहि दुआरे ने अङ्गना सब छोड़ि कऽ पथारी पर आबि गेलियै अङ्गनामे पुतहुआ देखली ने केना केना बजै छलै हमर बेटे ओकरा सही कहि देलकै सही आँय आ देखियौ ने ओ सब किया ने गेलै सब समधिनीके बात की छै गिफ्टमे तऽ देखियौ ने गिफ्ट में देखियौ ने हम कते दिन से अहाँ ला बनवा के रखने छलहुँ मौके नहि भेटै छल ताहि दुआरे बहाना बना के बेटा के कहलियै पुतोह कहलियै कि जाइ छी हम खाद लाबै ला मार्केट गई मिया आ गई। ताहि के बहाना से ई दिए ला एलहुँ आ सोचलहुँ कते अहाँ नीक से भेंट टीका मुलाकात लगै छै हमर कते नीक टीका सब अहें ला हम बनवा के रखने छलहुँ अहें ला सब हमरे ला हाँ दाइ गे दाइ सौंसे खोजि ले कहाँ है अरे तुरिया देखियौ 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 सोना सब दऽ कते सुंदर छै सब अहें ला है समधिनी गई मिया गई मिया अहाँ तऽ बिल्कुल चांद के टुकड़ा लागै छी चांद एते के हमरा टुकड़ा मानै छियै अहाँ ला तऽ पूरा दिल निछावर या पूरा दिल निछावर अरे अहाँ जे कहबै से हम करबै। हाँ। हाँ। तऽ हमरा लऽ कऽ की ख्याल? ये भौजी, ई तऽ हमर सास वाला गहना सबटा बुढ़वा उठा के लिए एलै हँ। बुझहक। हमरा सास के बियाह में देने छलै सबटा गहना ओकरा नहिरा से। आइयो तऽ अहाँके बुढ़िया मरि गेलै आ ओकर वाला गहना देखियौ ये हमरा साउस के दऽ रहल ये। ये तऽ हमर भौजी, माय वाला आब सामान। लेकिन चुप नहीं बैठबै, चलो चलो। चलू तऽ भौजी। हमरा बारे में की ख्याल छै? चलो ने लग अपने। हाँ हाँ, बहुत बड़का की करै छियै बाबू? आँय, एना करत ना माय, उड़हरि जाउत ना, उड़हरि जाउ। कनिया केहन बात बाबू के हम कहि देबै पंजाब में एगो बात कहियौ, तोरा तऽ लाज शरम नहि होइयो। हमर बुढ़ौरा के हन ई बुढ़वा के तऽ जना बुझाय कि दाइ, दाइ, दोसर पुतौह रे देने लगा चपले चपले बुढ़वा के मारते। दाइ, केहन बात करै छी, केहन बात करै छी? बुझब तऽ। समझ केहन बात किया है, करै छी? कहते नहि, कहते ये नहि। रे तोरा के लाज शरम नहि होइयो? बेटा पुतौह के आगू में ई सब करदानी करै छी। जब तूहे एना करबी तऽ तोर बेटा पुतौह केना सिखतौ गे? तोर बेटा पुतौह तऽ बेसी तोरे जुआरि देखा उठै देख छै, सिखतौ। बेसी जुआरि उठै छै। एना किया करै छियै मम्मी? पाहुन। है, अपन बाप के समझाओ ना। पाहुन। अहाँके में कोनो कम नहि है। केहन हो गेला बाबू, हमरा ससुराल में चलि एला, कनिको शरम नहि भेल? हाँ, आ गाँव में जेबै तऽ की इज्जत रहि जायत हमर? बौआ रे, अहाँ देखै छियै हमरा साउस के साथे रंग रंगलिया मनबै छी। बौआ। हाँ। जहिया से तोहर माय मरलो ओहिया से कोई खोज पिछाड़ नहि करै छल। समधिनिये छथिन जे बेर बेर हमरा फोन कऽ के पूछै छथिन ठीक छथिन कि नहि ठीक। खाय ला देबे करै छै, कपड़ा धो के देबे करै छै, आँय? कनिया। मोर बिछौना कहिए दै छै, आब हिनका कथी चाही? आँय? खायला ठीक है, से तऽ नहि कहै होइए। कनिया। ई केहन छथिन? कनिया। ई बात जे बाबू सुनथिन लेकिन तऽ की ओकरा करै की छी? जीतै? नाम बेच रहल छै तू ओ तऽ जीते जी मरि जेतै। हैं? मरि जेतै कि नहि? कनिया बस नहीं तऽ कनि हंसी मजाक। ये भौजी, हंसी मजाक। बेटी के नाम रोशन करे है। बेटी जे चलते ना रोड पर तऽ कहते कि देखी फल्ला नामा के माय कते नाम करे है। हाँ। है, दुर्जो केहन भऽ गेलै, बेटी होके थूक धरे छौ तोरा। आबो सुधर जो, जवानी में कैले से कैले, बुढ़ारी में कम से कम इज्जत बना के रखना। ठीक छै दाइ, आब नहि बजेबो तोरा ससुर के। जो। इज्जत सबसे बड़का गहना होइ छै माय, सबसे गहना इज्जत होइ छै। हैं? आ तकर बाद जे जे ई ठीक काम है, हम करै जाइ छी छथिन। अपना ससुर के लेके। आज दिन से हमरा ससुर के फोन तोन नहीं करिए। है, अहूँ अपना ससुर के समझ के। ठीक है बाबू, चलू। एना नहि हेबा, ठीक है ना? हमरा ससुराल में आज दिन से हमरा जे नैहरा में एलखिन तब देखथिन खाली। चला तू, चला। समधिनी। चला तू। दाना चला। खा के उतर जेतै। चला तू, चला। चुप हो। कथी कथी टाटा बाय बाय करै छथिन? हैं? अथी बात करैया। कनिया, चलै छी घरे, कनि हमरा भूख लागि गेल, खाना पीना खेबो। भूख लागि गेलै? हैं? एना कामो करथिन आइ दिन से? नहि करबै, नहि समझ के बजेबै, नहि हंसी मजाक करबै, बुझि गेलखिन? नहि करबै, चलै छी हम। जाउ। बाप रे बाप, गे दैया, गे दैया, इएह सब कहियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ। हैं, एना करबाक चाही हमरा साउसके यौ? हैं, बुझियौ तऽ बेटीके ससुरके बजा के आ तकर बाद रंग रसिया मनबै छलै। एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे बूढ़ ठेर भेलहुँ, बेटी दमादवला भेलहुँ, हैं, बेटा पुतोहुवला भेलहुँ, आ तब जे ओकरा सामनेमे एहि तरहके बात करबै, कते शर्मिंदावला बात हइ कन। औरतके सबसँ बड़का गहना होइ छै कन इज्जत। इज्जत जते बचा के रखबै ओते बढ़िआँ रहत। अहिना जे उछालि देबै तऽ लोक बेजते नहि कऽ देत यौ, बेजतिए नहि करत, चढ़ि लैए थूके नहि देत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर साउस केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे हँसी मजाक होइ छै, एगो मुँह मुँहसँ होइ छै हँसी मजाक। आँय, केना जे छहर महर करबै, छहर महर करबै बूढ़े बूढ़े, ई नीक केदा भेलै? तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर साउस केलक हन।